जखने ई धरै छियै तऽ हमरा मन केना दना भऽ जाइए एहिना कऽ कऽ आउ आउ गाय माय गाय कते पेट घटैए। केना वाला छलै कहने? हाँ, मॉर्निंग वॉक। आउ बाबू। ये आय। कनिका की एक्सरसाइज नहीं करा, कूथा लग राते सुतहु नहीं दई। पहिले कऽ कऽ देखी ने, हेबे हे भरबे। तै पर त स्लिम बात बॉडी करै है छै। लिउ। हमरा अहाँ जी का खाय ला काज- नहि देने हम, ताहि दुआरे सीलिंग छै। ये अहाँ के जते खाय ला देले है। एगो एगो बात कहै छियौ, जहिया से मॉर्निंग वॉक करऽ लगलियै तहिया से देह कनिका हल्का फिटनेस। हाँ, तऽ हम ही कहली कर, नहीं तऽ मोट भेल जाइ छली धीरे धीरे। तऽ मोट भऽ गेल छै अपना बाप के खा कऽ, तोरा बाप के खा कऽ। आ हमरा जे लोग दूसै छलै मोटका घर वाला आँय? हँ, हमरो लोग दूसै कि ना, पतर सुटिया घर वाली है। ई कहलकै जे हमरा जकाँ बॉडी तऽ केकरो है नहि। हमरा कहै लगली अहाँ जकाँ बॉडी रहती तब ने। वो बात छोड़, आब हम देखी हीरो भऽ जेबै आ हीरो भऽ कऽ तब जे है से तू हमरा में जोड़ी नहि खेलही तऽ मुंह पर लाठी मारि कऽ भगा केना देब। कऽ आँय? केना कऽ हीरो बनबै? देखी, खूब कहिया वाला कुथि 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 कऽ करली, बॉडी निकलतै, बाँहि बनि जेतै, पेट तर चलि जेतै आ तब शर्ट लगा कऽ ओढ़नी धऽ लेबै, एकदम बुझेतै पातर। ए, मार कली ओढ़नी धऽ कऽ अहाँ मर्दाबा बुझेबै हीरो नहि? मारबो अखन तऽ बढ़नी कहाँ झाँटि देबो से कहि दै छी। कहलकै जे देखी, तोरा बारेमे हम सोचै छी आ हमरा बारेमे तो सोचै छी। तऽ ओढ़नी धऽ कऽ कैला जेबै आदमी तब हीरो नहि कहतै, हीरो नहि कहतै अहाँके, तब मौगी भऽ जेबै अहाँ। अच्छा ठीक है, ओढ़नी नहीं धरबै। भैया हे। आँय? दीदी फोन करे कहले चल अगुआ आबे है। तऽ अगुआ आबै तऽ हम कथी करियै? तू कथी करबा? तोरा कथी हमर बियाह नहि हेतै से पूछ। ये नो कत बात बजिया भाय। तू कहै छौ तोरा लागी तऽ हम तारा तोड़ि कऽ आनि देबो, कनि दियौ तऽ। सूरज तोड़ि कऽ आनि देबो आ तब तो कहै छै बियाह नहि होतै। हे, बियाह आइ देखै छी। करबा जना कहै तऽ करबे तऽ हमहूँ करा देबो ने। देखै छी, घरवाली रहै तऽ कते सुख रहै है, बॉडी बनावला दूध लऽ कऽ अबै है। बुझलिए तातिया ओरियाबे ने सामान आर। आइए पीफिए। अरे पहिले बियाह के ये! सोते सुन न, पहिले तो बीच में कैला बाय बाय करऽ लगै छै? कथी कहै है, घटक वाला बात है। हाँ, तऽ पहिले दिन फिक्स होतै तब ने ओरियाबै। अगुआ अबे है आई देखै ले हमरा तब ने बात चलता है। तऽ जो शर्ट पैंट चश्मा चुरकी सब बान्हि कऽ मुँह कान पोछि कऽ तैयारी रह, अतै तऽ की पसंद कऽ लेतै? चुरकी बांध करतै के ने? धिया पुता है। करेबै। तू तऽ तऽ जो तैयारी भऽ करै। कोई बेर एकर घटक अइतै आ जइतै। ई बात सब कहऽ वला। हाँ, तऽ कथी ओकर बियाह थोड़े होतै? तो चुपे चापे रह, ई लडुआ के दिमाग है, जखने यत तऽ एकरा हाइटे देख कऽ छाँटि देतै आ यदि कोइ पसीनो करतै तऽ ई अपना सब सोर्स पैरवी लगा कऽ तोड़ि देबऽ के है, तखन ने पूरा राज भेटत अपने। हेलो, सबटा तेरी मेरी तोहर हौ ना? तोरा कथी बुझाइए, हम भाय छियै तऽ हम कसाई भऽ गेलियै गाय? तऽ ठीक है, कै आदमी अबै है तऽ तोरा हमरा कहऽ चाही ने, हमरा व्यवस्था करबै, घरके गार्जियन हम छियै। हमरो इच्छा होइए जे भाईके बियाह करैती। तऽ ठीक है, पहुँचऽवला होतै होतै, ले 10 आदमीके पठेबते तऽ एक आदमीके पठबै छै, ले धर। हमरो दीदीके जब मन होइत रहै है भाईके लागी एकदम परेशान, नहि कोइ पसन्द करे तऽ हम कथी करियै? दीदी, ए, यहाँ छियै? नमस्ते, बैठू बैठू। कथी सब बात भेलै, कैला एलियै से कह। लड़का देख ले एलियै यार। लड़का देखला? हाँ। तऽ दीदी सबटा बात फाइनल केलकै आ फोटो नहि देखेलकै? फोटो देखेलकै। हाँ। आदमी और कहै छलै बोलू बेले जकाँ, बेल जकाँ गुड़कैत रहै है बोलू। तऽ से देखै एलियै जे गुड़कै कि नहि गुड़कै? हाँ। अच्छा ठीक है। पीपी रे, पीपी छै रे। एनिया देखियो नैन चीर का इएह है लाखों में एक है हमार भाई। बैठ। ठीक छा। हाँ, बहुत बढ़िया। कहै छलै कनिकीटा बोलू बेल जकाँ है, ई कनि नमहर है लेकिन। तऽ ई अहाँके पसीन भऽ गेल? हँ, पसीन है। गै दैया गै, कोन टिरीक लगाओ जे एकरा छोड़ि दे कहुना? रुक, आइडिया। काम और कथी करे है? गै दैया गै, जम्मे काम करे। जतेक भी काज कहू, ऑफिस में जाहे, अड्डा में जाहे, ट्रैक्टर पर जाहे, खेती करे है। अड्डा में कहाँ कहियो जाइ छियै? अड्डा मतलब काम के अड्डा। नहि कह न तऽ। बड सुशील है, पैसा कमाई है, घर दुआर के कलर पेंट ई अपने हाथे कैने है, एको रुपया ने खर्चा होबा देलकै मिस्त्री। हाँ, जमे काम अपने कऽ ले। कऽ ली। पसीन भऽ गेल ने? हँ, भऽ गेल। अच्छा ठीक है, जो भौजी के कनि कहि जे आओर जे कनि नमहर रहितै। तऽ नहि है पसीन तऽ फाइनल कऽ दू। है कथी? नहि। फाइनल? देखी, अखनी जे नीचा गोति के बियाह करबे तऽ जिंदगी भर कनिया गोतै नहीं रहतौ। नहीं है पसीन? पसीन है, रहत। अच्छा, ए, जो ना, जो जो जल्दी कहीं चाय नाश्ता बना। रिश्ता फाइनले बुझियौ। फाइनल है, सब चीज पसंद है? हाँ। पहिले गाँव में रहा जे लड़का बेल। हाँ। आ अखनी देखलियै तऽ पसीन भऽ गेल? कनि नमहर है, ओ हम सोचै छलियै कनिकीटा होतै, ताहि दुआरे। दूर तोरी के, यहाँ सबके कथी है दिमाग में भऽ गेल? कथी हमर है? दीदी के बात पर जाइ छी, लड़का एक नंबर के कोढ़ीबा है। अहाँके दीदी कहै छलै बड काम करे है। ओकरा तऽ होइ है जे ककरो बेटी के गर्दन काटि। अहूँ कहै छलियै बड काम करे है। मुँह पर कथी कहिए? सुनू, पहिले कहै हाँ छी। बोलू। एगो काम कोइ अरबै है तऽ मत सुन जकाँ करै, कुछ नहि बुझे। कनिका दूर चलल तऽ गोर थैल गेल, गोर दुखाइ लगै है। ऊपरी गाछ पर सुर्र दबर चढ़ि गेला, कहबै गाछ पांगला तऽ कहते बाँहि दुखाइए, तऽ चढ़ेतै कैले? ओहन निकम्मा से जे बियाह करेबै, ओहिसँ नीक जाओ लड़कीके कंठ चाबि कऽ मारि दियौ। हमर कथन, हम भाय छियै, हम दुनू पक्षसँ देखै छी जे विचार यहाँके। यानी कि गाछ पर चढ़ि जाइ है, पांगल नहि होइ। पांगल नहि होइ है। हम कहै छियै, देखियौ दुनू भैया। हाँ। के है? ए, उगा है पीपी के, पीपी के घर देखी छलैया यार, पूरा बात है फाइनल भेल। सर देखी छै। ए, नमस्कार। नमस्कार। देख लेलकै? हाँ, देखलकै लड़का पसीन। पसंद है ना? हाँ। हाँ, लड़का में कोनो शिकायत नहीं, मात्र हाइट कम है। हाँ हाँ, लेकिन सुशील एकदम हीरा है ना। अरे बाप, पूरा गुण से संपन्न छै। हाँ। हाँ, मतलब नहीं ठेके। से से हम कहै छियै जे मतलब कि जे लड़का हमर बड़ चिक्कन है, बड़ बढ़िया है, बुझलियै? भैया, केहू ना बात विचार करके बियाह करा दू। ओ तऽ हम तऽ लागले छी, हाँ। हम केना जाइ छी खेत दिस के। खेत दिस बैठो ना। नहीं, जाए पड़ले खेत दिस। आब विवाह शादी के बात चली तऽ चलाब। आब 10 आदमी रहते तऽ हम रहितियो कि नहीं, काम काज कऽ दितियै। नहीं, से एके गोरा है, बात पूरा फाइनल है। लड़का देखै आयल छलै, देखलकै, आ चाय नाश्ता करेबै आ विदा। तऽ आब हम कुटुमे अहाँके कहै छी। हाँ, बुझली बोलू। ना, मतलब झट मंगनी पट बियाह करा दियौ। हाँ। की आ दान दहेज वाला बात नहीं कहलो ना, दान दहेज? नहीं देख, नहीं कहलियै। दान दहेज नहीं है। हाँ हाँ, बस आदर्श बियाह, दान दहेज के चक्कर में नहीं पड़ गेला। होते जा, कहाँ से चलै छी? तऽ कथी कहै छलियै, बोलू। हम कहै छी, 10 गोरा बात जे है से नीमन बात कहै है, आ मुँह पर हम कथी कहबै? हम अहाँके बारेमे हित छी, बहिनके जिंदगी नरक भऽ जायत एतबे टा सँ करेबै तऽ। गै दैया, गै दैया, कोनो जोगरक नहि है, रंग बिरंगके बेमारी चलै है तऽ कहै है ई माउस दुखाइए, चेक करै लेल कहलकै कि माउसके काटि कऽ फेकऽ पड़तै। आब कहू, बियाह होइते ओकरा माउसके फेकबै? बाप पप्पाके कहबै यहाँ जे एहन एहन बात है, लड़काके भाय कहलक। हमरा दीदीके पता नहि लागऽ चाही। नहीं, नहीं पता लगतै। हैं, आ अहाँ जे जेबै तऽ हम हल्ला करब, अहाँ नहि सुनब। हम जोर जोरसँ हल्ला करब, अहाँ नहि सुनब। तेना कऽ होतै, हम जाइ छी तऽ। जाइ के ओहन छी? से बियाह करेतै तऽ। होतै। लू तऽ हम जाइ छी तऽ। है रुकू ना, नाटक नाटक है, रुकू ना। है हमर भाई हीरा है, है कतऽ भागल जाइ छी? नाटक करै छी, नाटक है। है रुका ना, कोन ढंग के आदमी है मसरुआ टुनकी वाला सब कहीं के आय? हमर भाई कथी है, नटुआ है जे देख कऽ चलि जाय? रुक जा, एहन लड़का सोना में सोहाग लागे वाला है, एहन लड़का कतौ नहीं भेटतै। कथी भेलै? हम कहलिए या जखन का कल बैठू चाय नाश्ता करू। हाँ। ओ कहे कथी जे लड़का के मुंह पर हमने कहलिया लड़का देखा में बानर जकाँ लगै है, हम नहीं करबे, हम बाऊ के जाके जाइ छियै कहल आबल रिश्ता तोड़ तोड़ देलियै। ओहि सार के मुंह पर कहे के चाही ने। हाँ वेहे कहै छै मरकी वाला टुनकी वाला के देख के जाए है तब लड़का है सोना के लऽ के जाउ ना ये। छोड़ भाई चिंता नहीं करी, एगो गेलै ना। हाँ। दोसर फेर नवका युवती से तोरा बियाह करी, चिंता नहीं कर। कुर्सी से सब धोआ। देखला सब सार छोटे के चाही हमरा। ओकरा मन में पाप है तऽ कथी करतै, एकरा उठा कऽ धऽ धया मारे रहल। जाइ छै खुशखबरी मौगी के कहबे बोला के जल्दी से या तो नहीं झाँकू बाप। ई मर्दवा सठिया गेलियै, आब तऽ छै ओहि लड़का सबके पार फोड़ि देलहुँ हम। देखबै छै हम कनिका तखन तक से सुनैत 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 लड़का फल्ला लड़का चिल्ला कथी है कथी भेलौ? ओ तऽ बड़ा गेला कहै छलै ओकर। हे भगवान, गई बुद्धि से लोग के मारा पड़े है। देखी पहले बाजी ओ छाड़ा सामने में बड़ाई क देलिया। आ छाड़ा के पठेले ओ केहन छलै बेवकूफ लड़की वाला, लड़की वाला के भेलै जे लड़का पसीन है त ई छाड़ा के पसीन क लेलकै। त हम कहलियै जो भौजी के कही ग आ ओ निये ले आ रंग बिरंग के बीमारी के नाम कहलियै, कहलियै चलै है त टांग दुखाइ लगै है, मांस काटि कऽ ओकरा फेंकऽ पड़तै, ऑपरेशन करबऽ पड़तै, ओकरा जे छै बीमारी है तऽ बेटीके कैला तो फांसी लगबै छी। सबटा बात कहलियै, छड़ा के कान भरि देलियै ओकरा, कहलियै जब बाबू के कह। हाँ आ हम कहलियै हम नाटक करै छी, अहाँ जाउ आ हम हल्ला करब तऽ अहाँ नहि बाजब, हम एक सुरे चलि जाइ। काम के लिए आई नीट काम के लिए जिंदगी में पहले। हाँ तो आउट नहीं हो, हम जम्मे कैंची चला दै छी। हाँ। ए अच्छा ई बात है ने। नहीं कुछो कहलियै, कहलियै चाय केला ने बनेलियै? चाय कैला ने बनेली? ओ तू ई काम कैला के रहो? नहीं नहीं भाई के नाम पे तू कलंक चबला रे। सुन ना सुन ना, हम ओकरा दिया कहलियै, ओ जे पी अच्छा पिया। घटक तकरा। अच्छा तू पी पी। सुन ना भाई तोरा तऽ हम सब का तोर सुन लिया बुझला रे। अब हम जाके सब के कहबे गांव में। सुन ना, सुन ना, नहीं कहियो। ए, सुनू ना, फेर नया घटक के तऽ बियाह करब। कही दे 5-6 के तो भगाइए देलिए हम आप। सबने भगेले आइ के छांटि देलियै। हमरा छटला के जाय चल सब टोल भैया के ए, पी सब टोल भैया सब टोल। हम तोरा बियाह करा। हटा तू भैया ने पूरा दिया बन गया बुझला रे। बौआ तू सब कतबे करे चले पीपी के करियो ले बियाह होते। नहीं नहीं होते नहीं नहीं, बड़ सुंदर छी होते। अच्छा बड़ सुंदर छी बड़ सुंदर छी। चकरो तू तो हमर जते इंसान तेरे तो पूरा ना करे चाहे छै ने। नहीं नहीं फट चाहे छै कहिया भर देते चाहे कतबो तो पूरा कब्जा कर लेबे। ये नहीं कतौ जो नहीं अब जाके सब कहबे कहबे। ए, पीपी हे नया फरे जानी तोर भाई। नहीं खाली नहीं खाता है तरकारी कुछ नहीं घरे। कुछो नहीं तो आलू के उसैन के करू अथी करू कथी के ओकरा सोयाबीन करू। हमरा घर में वो कल से वो कंसली है। कौन सब तोर भाई भौजाई हो? भाई भौजाई वाला खबर लागी तो कलंक है बुझल है। जब हमरा देखिए आयल छल ना। हाँ जब हमरा घरे बर त्योहार आबे हमरा देखे ला आबे हाँ। तो उ सब कथी कथी कह के हमरा भर त्योहार के भंडुला दे। हे तभी तो आज हम गेल छलियै त कहल के भऽ गेल रिश्ता पक्का है। नहीं पसंद है। भेलै पक्का, अब अपना कान से सुनलिए सब गप। तोर भैया? ओ रे तोर भैया भाड़ दू जान गेल। ओ एहन बात ई सोचे हम दिया कहिया मर जेते हम जमीन ओकर पूरा रेप लेबे। बाप रे बाप देखियो त केहन घटिया घटिया सोच के। सोच। हे चल ओकरा छोड़बै नहीं हम, पूरा गांव में पंचायत करबै, नहीं, ओकरा छोड़ देबै। चल चलू।